अब एक कथी मुँह तक छी कटहर कि जाइबो उम्हर भरसा करे लागी छमकै छै बेसी भाव आर ये मारि बिसरा गेली ठुनका के ई कथी ला लेली ले ले कथी करे लागी हैं कथी ले ले देखा वैसे डरा जावे हैं ऐसे डरा जावे हैं ऐसे डरा जावे हैं करा कर कथी ई ई हो उठबे सुन दुनू दुनू कोई दुनू कोई अतबे नटंकी करे तैयार से हमरा बर्तन में जा बजा के खाना बनवा बना के खियाबी छल हैं तोर नौकर छौ हैं नौकर छौ तो दादी देखियो हमरा मारे से मार छोकरा बाजू हैं केना बाजू तब भी से एकरा चुपू ना ई कहिया से ई मौका काद मर्दावा भ गेलिए से केकर बुद्धि पर देखो तो बच्चा कौन है नब्बल सिखा देलकी अब हमारी वाला आपको सिखा देलकै। कहीं तोरे बड़ी कस के बिरनी काटने लगा बेकारे हो गेल वो ये बिरनी है यही तो कहीं अथी कर देले से वैसे सोचे दे फूला आवे लग बाप रे बाप है तो खैसो पर लिया आही रे बा आई रे रो भाई रे छे छे सब दिन के गुलामी के गुलामिए रही गेल तो छो घर वाली के गुलामी छे रे छो हमरा देख कि हम अपना घर वाली पर ताक दै छी ना तो सार के कत्ता जाइ है बेपत्ते भा जाइ है लेकिन तू होइ छै सब दिन के घर वाली के घरे वाली के गुलामिए रहि गेल है तो होइ छै तू कोन मर्दावा छै कोन मर्दावा तऽ भेल है छै बर्तन मोज तक ओकर काम है कि तोहर काम हो तऽ जो रे तो हमार घर वाले के नहीं चिन्ह ले अबे हमर घर वाले जे 1 बजे आँखि देखा दे ना तो हमरा वही ला सुतऽ पड़े छै। हमरा टाइम बर्बाद नहीं करे दे हमरा बर्तन मज दे अभी खानो बनावे के बाकी है। दूर जो इतना ही बात के लागी दो तो गुलामे रहबे तो हमरा वैसे कथी बिगड़ जतै तोरा जब उहे काम हो तो रह गुलाम तो हमरा वैसे कथी जाय हब। भौजी हमरा भूख लागि गेल। भैया बहुत खाना बना के रखने ओकरा कहने छलै सब काम कऽ ले लागी सब कऽ के होतै खाना बना के चलू ने कनि मुकान धोइ छी तऽ खाइ छी फल पर चलू ने। देखियौ अभी तक हम बर्तन हम तो कहै छलै खाना बना लेने होतै अभी तक बर्तने में कथी करै छलै आँ ये ये नहीं सुनाय है। आँय खेत में गेल छलै कोदारि लऽ कऽ खेत उत के कोन काम कचली है अथी सब कैली है बहुते कुछो कैली है। बुझाइ के ना जेना दूध का खुदे अन्न नहीं खैने तेहने आधा रात बजे आधा घोटी है पहले खेत ला जाए के जरूरी छल कि खाना बनबे लागी हैं अखने जे हम अइली हमरा जे भूख लागल हब गैस दुआरे हम समोसा नहीं खैले मार्केट में जे गैस बन जाइए हम कहले घरे खाना बना के रखने होते अभी कथी खावे के मुरे नहीं भऽ गेलै बर्तन उर्तन में जा गेलै आब जाइ छी चढ़ा दै छी। आइ हमरा भूख लागल है। आब कथी खाओ खाओ ओकर मुरी खखोरि के। भाभी मुरी केना खाइए कच्चा मुरी? ये आदमी ये ढक्कन है चलू छोड़ दियो मरती कल। कतबो काम कऽ दै छियै तऽ हमरा घरवाली के बुझाय अथी कामे नहि केने हब। हम केकरो बारे में कुछो नहीं बोलै छी नहीं केकरो घर में झगड़ा लगबै छी नहीं केकरो ला बैसै छी नहीं केकरो से कोनो डिस्कस करै छी आ हमरा जे जेम्हर से अबै है तऽ हमर घरवाला के देखी कनि माया करैत तऽ बस हमरा घर में आगे लगाबे के कोशिश मरद हो या जनी हो हमरा घर में तऽ आगे लगाबे के कोशिश हम कहाँ केकरो आगि लगाबै छी हमर खुशी नहीं देखल जाइ है। ओ खाई के पान बनारस वाला ए आरो तोड़ के भौजी ए बड़ी फॉर्म में छी कत गेल छलिया? ताके कथी होय कत गेल छलियै नहीं गेल छलियै से। आ पूछे लेली तो ए कथी भ गेली बच्चे घाटा वाला से कोनो घट जाते ओकरे ओहे बड़ी फॉर्म में छी बड़ी बेग तेग लटकैने छी ओहे विदेश उदेश पूछते जाय के प्लान है की? अपन सुनबो करू ने ओहे पूछते पूछते अहाँ पूछे काल्हि उ पूछे सब देखे सब जरे जे ओकर के हमर घरवाला कनका हमरा माया कर दुलार कर तो ओहे पूछ पूछ तऽ सब हमरा घर में आगि लगबे झगड़ा लगबे। देखो तो हम पूछे लेली जे हम ओहिमे आइ कहाँ लगबै छियै हम तो पूछ लेली कि कते बड़ी बुझाइ कतौ के तैयारी उयारी है कि केना। ठीक है तो अब बात जे चलऽ लगली ना तो ओहि बात पर कनिका हम यहाँ बैठे रहै छी। हुस्सा ओहो हो आया आया आपका तो झगड़ा लगबी छ निमन लगे छ जान अपना घर वाला कथी कथी झगड़ा लगेली हुआ चल ए केना बजी ये? कथी तोरा झगड़ा लगा देलियो ए झगड़ा नहि लगाबै ए, देखो तो देखियो तो भौजी केना बजैया। कथी देखिए हमर नन कहैत रहे ससुर से के नाम बोल भौजी अहाँ नहीं रहै छी तऽ भैया लाइब आबि के सब बोलो झगड़ा लगबैत रहे नवल भैया आबि आबि के झगड़ा लगबैत रहे, अहीं तऽ बेसी चुगला छी। है ये ना हम कोनो ककरो नहीं झगड़ा लगबै छी, बात बुझलियै कि नहि? यहाँ के कवर है कथी तू बजैत रहै छै? बाल बजने हबै आज। तोरा देखै तो, तोरा तोरा भैया के तऽ हम कथी कहि कई दिन हमरा भेटो कैला ओकरा भऽ गेल। तब हां कई दिन भोर में नहीं भेट केलक, हम देखलियै ने ते। आइए अहाँ कोन मधुमाछी के खोता ओहि दिना रही फोड़ि देने सब भरि गाल लोग के कटै, आब हमरो रे बार तऽ हमर सब भागि गेलै। चुप रह, उहे बात बजैत रहै छी ओ या हम नहीं बुझलियै। हम कथी कहलियै ओहिमे मौध होतै तऽ मौध होइतै नहि तऽ जैतियै करोड़ वाला सब कथी कहै करोड़ा सबके बोला के मौध छोड़वा लितियै, लेकिन आब ओहिमे भिड़लियै नहि जे मतलब फोड़लियै ओ फुटि गेलै हमरो सौंसे देह टक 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 हमरा कदलक फुला देलक, एक दिन तक बोखार तऽ लागि ओहे मौध अबै छै हमरा घर में ताका हमरा घर वाला के उसका के अबै छै जगाबऽ। ए अहाँके हम सब भाषा बुझै छी। नहीं नहीं से बात न है, ए अहूँ रहै छी नि कत कत बात अथी कऽ लेते के बाजी। नहीं भौजी से बात न है, धौ अहाँ तऽ रहै छी उहे बात सब से बात है है केना से बात है। जा लगलै ई एखन चलल है मिलल है कोट में कोट भाषा। अही बात पर यही बदवारा के भैया भनसा नहीं केने एकरे बात पर अभी तक ले आ देखी वो ले पेट के बात लिए लागी तो वो केना अलै है। कैला आइलक भनसा भागली बादल भनसा भेलै कि नहि? है भेलै कि नहि भनसा केना ने बजै छै मुँह में कत अहाँके? भनसा केना होतै, एकटा बर्तने फूटि गेलै बर्तन मारिते मारिते। आ ये बर्तन फोड़ि देलियै ओ हमर my then वैसे निशानी है, ई तऽ हमरा बियाह में के बर्तन गे my गे my ई भऽ गेलै एकोटा काम नहि नीक से करै है। गलती भऽ गेलै। आ कथी के गलती भऽ गेलै? देखो तऽ भौजी कनी है लगले कनी बर्तन फोड़ि देला, काम कर छै है ने बर्तन फोड़ि फोड़ि दै छौ। हां भगत काम करबै छै दुर्वा चोका एकरा सबके बात सुनि सुनि के हमरा टेंशन भऽ गेल जे एहन कहबै जे मौगिया हवा रहलै अरे हमर घर वाली जे रहितै ने जेना ई है जेना हमर घर वाली जे रहितै तऽ हम की से की रहितै कह देने मारि पीट के रहितै नैहरा भगा देने। आहा तू ये झगड़ा लगाब अभी छा अभी तक केना कहै छै हम कुछो नहीं करै छी बालू। केला आइल होगा हमरा हम घर? तारो बढ़िए बात कहलियै ने। हमरा घर केला आइल होगा? कतौ ए अब तोरा घरे आबि नहीं सकै छी तऽ? नहीं आबि सकै छौ। हे भाई चलि जो ने हमरा घर एना झगड़ा नहीं लगो। ला तू सब अब नहीं बात अथी मानबा तऽ कथी करियो, अब हम जाइ छियै ला हमरा कथी तोरा ठीक है, चलि। बात के ओते हमरा अथियो नहीं होला जाइ छी। आया अब भनसा करबा के मुंह कथी तक छै? बर्तन फोड़ देला बर्तन के सरिया के लाभ होगा। आजा भनसा करेगा। अब ये कथी मुंह तक छी कटहर कि जाय उम्हर भनसा करे लागी ई बड देखै छु तोरा सबके। अभी सही बात कहै छलै नवल भाईजी कि तोर बल बर्तन मजबी घर वाले भाई तोरा बर्तन हम मजबै। छमकै छै बेसी भाव रे मारि बिसरा गेली ठुनका के। जे मारि खैलू से कैलू आब तोरा देखबै छोड़ू कभी। भौजी लयल लाठी आ ये पूजा साचो के लाठी लऽ के अलियै। की बात बुझाय तोरा? कथी की बात है? ई कथी ला लेली ले ले कथी करे लागी? तू जे राति राति में हमरा खाय ला नहीं दै छले आ अभी फेन ओहे कर छे। कथी ई कथी है? हैं कथी ले ले देखा लो सब डरा जावे। हैं सब डरा जावे कथी है? हैं सब डरा जावे। हैं करा कर छी कथी ई ई हो उठबे सुन दुनू कोई अतबे नटंकी करे तैयार से हमरा बर्तन मजा मजा के खाना बनवा बना के खियाबी छल। हैं तोर नौकर छौ हैं नौकर छौ तो दादी देखियो हमरा मारे से मार छोकरा बाजो हैं केना बाजो तब भी से एकरा चुपू ना ई कहिया से ई मौका काद मर्दावा भ गेलिए से केकर बुद्धि पर देखो तो बच्चा कौन है। नब्बल सिखा देलकी अब हमारी वाला आपको सिखा देलकै। नब्बल सही बात कहल के हमरा ई मौका कहे हब हमरा अभी तक ला हैं नब्बल हो अथी रिश्तेदार ओकरे बात कर ना बच्चा के मारला हमरा हमरा मार लगा बच्चा के मार लगा। हां अब अब तोरा देखबी छी ई सब बेग तेग हटा हैं देखबे त सब हैं तोरा सबके की मन में कथी की मन में कथी के घूर फिर के कथी तोरे लोग के देख के हैं तू सब लोग सिखा हां थम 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 बाद में गप कर। हां हां भौजी भैया कथी भेलै केला ओना हल्ला करै छी? कथी ला हल्ला करे? आइ त कथी बेला कहबै तब चढ़ा देल हगा। ने चुप रह, हमरा चुप नहीं रह, जमने तू की। चुप। चुप। उ ज्यादा बुझै छी। हां, देखा दे, बुझै नहीं छियै। दुनू ननद हम भौजाइ मान के चल, एनी सुन एके रंग है, छै। एनी सुन। अहूँ के कहै छी भौजी आ तोरा कहै छियौ, देखो दुनू गोरा में ओना झगड़ा नहीं करब, बात बुझलो कि नहीं? हाँ देख, ओना नहीं कर हल्ला, देखी भाई। हमरा तोरा हम बर्तन कहै छी। मजबा एनी सुन ना। हाँ, तऽ ठीक खाना है, बनबऽ तोरा बिया। हम कहलियो, तोरा हम कहिया से कहै छलियो, लेकिन आइ तोरा बुद्धि खुललो। हम तोरा सब दिन तोरा हम ओकरा कहै छलियो अथी कऽ के राख, तऽ तू तऽ कन्हा पर चढ़ैने छला ग। अहूँ के हम सही बात कहै छी, अहूँ कनि बात बुझू। एकरा जे सब दिन धंधा काज जे करबबै छी, भनसा करबबै छियै, मतलब बर्तन मजबबै छियै, इहो कह अहूँ कह सकै छी ने, इहो कह सकै है ने। आ एकरा जे गाँव सबमे जे कहैत रहै है लोक सब जे बोलिए एना करे ओना करे, साथी सब कहै है से तर कहै, तऽ एकरा हानि नहि लगै है? एकरा मतलब मनमे तकलीफ नहि होइ है? एकरा कैला अहाँ धंधा कार करबबै छियै? अहाँ सही बात कहै छियै बौआ, आब तऽ हम अपने सब कुछ कऽ लेब। हमरा तऽ ओते कुछ अगाड़ी से तऽ उहे ओना केलकै नहि। उहे आब बात हमरा समझ में आ हे गेल बुद्धि भगवान पूरा। तऽ उहे बात हम अहाँके कहै छी कि घरमे सब गोरा मेल मिलाप से रहू, बढ़िया जकाँ रहू। अहाँ मतलब कि धंधा कार करबै, भनसा भात करतै भैया, अपन कतहु से कमा के लाब। मानि के चलू आब घर के भनसा भात करे में लागि जाइ है, बड़ा बर्तन मजै में लागि जाइ, घर के काम में लागि जाइ। देख रहा तऽ कतहु कामे धंधा नहि कर, कतहु पार लगे, कतहु जाय में कतहु केना भैया हो। हाँ। तऽ ओहि दुआरे आ ई हमरा कहलियै। बर्तन मजबै छला, खाना बनबै वही छला। दुआरे आब हम चुप, कहलियै छोड़ दे, आब हम कि अपने आब- कऽ लेब। हाँ हमरा तऽ भौजी नहि जाओ, बुझल बड़ बढ़िया पहिने मेल हमरा मिलाप से समझदारी रहै। हो गेल के। आ तूहो तूहो अपन कनि होतौ तऽ भौजी के कनि कोनो काम में हेल्प कर दियही, कुछो में हेल्प कर दियही, बुझली कि नहीं? हां, कह देबै। हाँ तऽ ले, ठीक है, ला तऽ अब भौजी जाबै छी, हल्ला नहीं करू लो। होते होते हम बुझि गेलियै आब सब बात।